देखै छी गए ए की भेलै गए गए सावित्री गए अपने अंगना बाहर छलै कते सुन्दर छलै गए की भेलै गए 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 मिया गए ना क्या करै छी गए जा गए की भेलै गए गए सावित्री गए कते सुन्दर छलै हँ तू मेरी छोड़ी आँख ताकि देखाबैया के मिया गए हाय गए देखियौ तऽ एना किया तू करै छी बता भऽ गेलै तू हे भगवान कथी भऽ गेलै भूत उत लागि गेलो गाय गे माय गे हमरा ई झाड़ू से मारे ला दौड़े है गा चल उठ चल उठ जा उठ ना देखियो देखिए की द्रापर का धो देलको के कते सुंदर है भगवान अखने कते नीक छले अखने एकरा कथी भऽ गेलै गे माय गे माय देखि कते गैस केला उड़ा छी गो पगली की भऽ गेलौ हैं चल ए नहीं के का कोन धसिया रसिया एकरा नजर लगा देलकै की केलकै नहि केलकै ओ भगवान चल हट चल हट गेना केला करै छै हे भगवान हे भगवान ये कतौ गेल छली गे चल की भऽ गेलौ गे के एकरा नजर लगल के नहि केलकै ककरा अंगना घर जाइ छै तऽ कतऽ छिछियाइ बौआइ छलै नहि बौआइ छलै चल ना देखियौ तऽ करै जे है से देखियौ रे हमरा के लटेर मछा दना कोन देह पर कहाँ को भूत पड़े चल ना घर पागल कहाँ के देखियौ तऽ हो भगवान हो भगवान एकरा लग हम कोन उपाय करिए जे दाय के दाय आय नहीं तो भूत खेला है बैठ के चल ना उठ ना चल उठ तो उठ गे उठ ना उठ जा तोरा डर नहीं हो छौ नहीं हमरा नहीं डर होइए नहीं डर होइ छौ नहीं गई में आ गई ए ओरा के करी छ चल भर चल चल ना ओरा चल भूत खेलाय है भूत छिछियानी बवन के चल तोरा बाबा लग में ल जाइ छियो बाबा से झाड़ा फुका दै छियो देखो त हमरा पर एतऽ कहै छै कीड़ा त जका कथी देह पर धऽ देलको मनुष्य देवा दऽ देलकै की धऽ देलकै नहि देलकै किया नहि गेलियै देखियौ तऽ ए कतऽ जाइ छी पागल चल ना बाबा लग में लऽ जाइ छियो बाबा से झाड़ा फुका देबो के की धऽ देलको देह पर ओ भगवान ओ भगवान हमरा विपैत लगैया एकरा लोक जे की करू नहि करू से कोन धोचिया निरसिया कथी कऽ देलकै नहि कऽ देलकै से कहै छलै तोरा दस के नजर पर नहि चढ़ तऽ चढ़ले ना तऽ भेलो बुझली ने केहन होइ छै से बाप रो बाप चल बाबा लग चल बाबा देखतो ना के की देलको नहि देलको से आइ हम नाम बकबेबै बाबा के भऽ गेल अहाँके बाबा बाबा के छी अहाँ बाबा यौ ए, बाबा पाप के की छी? छै ए धर्म की जय ए जय बोल गंगा बाबा। सत सलमान खान के आसन डोल रहल छौ हँ बाबा बोलू ने बाबा की कहै छी बाबा के छी अहाँ हे सलमान खान हमरा देह पर आयल हो आँय सलमान खान आयल है हाँ तऽ सलमान खान के अगला फिल्म कोन आवे वाला है से कहू हमरा अगला फिल्म आ रहल हो कि हम नहीं रहबो तोरा बिना आँय बाबा ओहिमे हीरो हीरोइन कोन कोन है हाय बाबा हाय बताओ ना बाबा ओहिमे हीरो हीरोइन के के है अरे उसमें सलमान खान है अच्छा ठीक है हाँ हीरोइन उसके बाद है सनी लियोन अच्छा और उसके बाद इमरान हाशमी अच्छा आ विलन में विलन में हाँ? विलन में है तुमको वो साउथ फिल्म का क्या नाम है गुंडा जो है कौन टकला टकला वही हाँ चामुंडा हाँ आ, वही है और बाबा बताइए ना कुछ अरे क्या बतावे चलिए शांत काम डाउन बाबा काम डाउन तुम जो ऐसे करती हो मेरे देह पे मेरे शरीर पे जो हाथ फेरती है तो मेरे को कुछ कुछ अंदर से होने लगता है जैसे लगता है कि 440 वोल्ट का झटका मेरे दिल के अंदर धक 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 कर रहा है बाबा तो कुछ कुछ कहाँ पर लिखा हुआ है लिखा हुआ है कि हो रहा है अरे मेरे अंदर हो रहा है महसूस करो ये सब दिखता नहीं है महसूस होता है बालक हाँ महसूस होता है ये हाँ सब बाबा थोड़ा थोड़ा समझ गए बाबा समझ गई ना बस तुम ध्यान में लगे रहो कारनी सबको मैं ठीक करता हूँ ठीक है तुम ध्यान में लगो कि कारनी सब कहीं आ न जाए नहीं तो दोनों आदमी को बाबा। देख लेगा बाबा चेली को रंग रसिया कि बाबा अब चेली रंग लस्सी मना रहा है, तो फिर समझो क्या होगा। इसीलिए तुम ध्यान में लगे रहो और मुझे खिलाने दो। चलिए। बाबा बाबा धीरे धीरे, बाबा बाबा धीरे धीरे, बाबा धीरे धीरे, बाबा धीरे, बाबा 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 देखिए ना बाबा। बाबा है बाबा के शांत छै? बाबा। के छै? अरे बाबा देखियौ ने, एतऽ लाबू, एतऽ अथी लाबू, भऽ एतऽ। गेलै। के चल ना। की भेलै ना। एकरा? केना करै छै। की भेलै? देखी, देखी। की भेलै? बाबा हम पकड़ के लेने आबू, जबरदस्ती भूत लगे। ओकर माय जब अपने पहलवान है तो तू कला जेबही? ओते मोटाल सोटाल ओकर देख कहिया काम हेतै? बाबा रुकू ना। देखी ना गै, केना केना करे है ई, बाप रे बाप। यौ बाबा यौ, देखियौ ने जल्दी से ओकरा की भऽ गेलै। अरे इसको बैठाओ। बैठाबू देखियौ। एतऽ। बैठ बैठ ना तऽ देखियौ बाबा कनि जल्दी सिन हे। दर दुनिया में एकेटा ई बेटी है, बुझलियै? देखियौ ने एकरा की भऽ गेलै, नहि भऽ गेलै से। तुम्हारी बेटी है? हाँ। अच्छा, शादी हो गया है? नहि बाबा, कुमारे है। कुमारे है? हाँ, देखियौ हमरो फेकै छै। ए ए सब जगह है ना। शांत शांत रह। बाबा कोनो मंत्र नहीं तो अब ये ललेटी हम तोड़ देगा, ज्यादा उड़ो नहीं। कितना उम्र हो रहा है इसका? एकरा? हाँ। 15 साल छै बाबा। 15 साल? हाँ। 15 साल इसका हो रहा है। बाबा कनि देखियौ ने, तब कन्फ्यूज की करब चेली सब। अच्छा, एकदम तुम राइट बात बोली हो चेली। बाबा देखियौ ना। देखो, अभी मैं देखता हूँ कि इसको क्या है। हाँ, देखियौ कनि जल्दी से ठीक भऽ जाए, बहुते बौआ छी। जय गुरुदेव, कर दे पूरी मेरे मुरादे। बता दे इसके अंदर क्या छुपा हुआ है, क्यों ये ऐसा नाटक कर रही है? बता दे, बता दे मेरे गुरु, बता दे, बता दे। हट! अरे ये तो नाटक कर रही है, कोई इस पे भूत प्रेत नहीं है। नाटक करे है? की नाटक करे है? शांत रहो ना, मैं बता दे रहा हूँ। ये नाटक कर रहा है, ठीक है? हम्म। इसको बीमारी है। कोन बीमारी है? अंदर की बीमारी है। कौन बीमारी, मैं यौ खोल के बाबा, बताऊं? अखने अंगना में छै, अंगना में छलै, अथी अंगना बाहर तऽ बाढ़ लऽ लऽ कऽ आ तब देखो, खेलऽ लगलै हन। कते सुन्दर इसका उम्र छलै। ज्यादा है, 16 पार है, 18 में दौड़ रहा है। तुम झूठ बोल रही हो, तुमको गिनती शायद नहीं आता है। इसका उम्र ज्यादा हो गया है, इसका समय पर शादी नहीं हुआ है, इसके कारण से इसको जो अंदर का जो बीमारी है, गर्मी, वही इस पे चढ़ा हुआ है, जिसको हम लोग कहते हैं हिस्टीरिया। हाँ। हिस्टीरिया भऽ गेलै एकरा? हाँ, तो बाबा इसको झाड़ लगाएगा, इसको शांत करने के लिए। देखो ना, चुटकी भर में इसको सब भूत प्रेत जितना खिला रहा है सब छूट जाएगा। तऽ ठीक है बाबा, कह दियौ। लेकिन तुम्हारे सामने में थोड़ी। हाँ, तऽ हमरा से हमर बेटी है तऽ हमरा सामने नहीं, में ऐसा करबै? थोड़ी किए करते हैं। हमरा- तुम थोड़ा देर के लिए साइड हो जाओ, उसके हमरा बाद मैं बाबा इसको पर झाड़ अहाँके लगाऊंगा। विश्वास है ना? विश्वास तऽ है तब ना अनलियै हाँ। हन, देखै छियै एकर हाल तऽ सब। विश्वास के साथ अहाँ एतऽ पर अहाँ अपन बेटी के रख दियौ, अहाँ ओतऽ चलि जाउ। अच्छा, ठीक ओतऽ छै, से हम जाइ देखब। छी, लेकिन हम तुरंते आबि जेबै। जाओ ना, तुम जाओ ना, बाबा को अपना काम करने दो। तुरंत मैं इसका अंदर का जो बीमारी है ना, जाकर उसको रही सही है। करूंगा। चलिए, इसको पकड़ो। हाँ बाबा। आ जाओ, आ जाइ छी। जाओ। बाबा, बढ़िआँ से देखियौ। आ जाओ, तुमको तो हम ऐसे हम चाप लगाएगा, ऐसे मैं तुमको चाप लगाएगा जो तुमको मैं एक पल में सही कर दूंगा। चली। जी। इसको पकड़ो। लाइए बाबा। सीधा हो जाओ, सीधा हो जाओ चली। जी बाबा। मैं इसको बोला ऐसे पकड़ने के लिए। इसको? हाँ, जो कोई देखे नहीं। इसके बाद मैं इसके अंदर जो करूंगा ना। हम्म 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 उठा करके रखो इसको, कर ऐसे। उठा करके रखो। कथी के आवाज होइ छै? की भऽ गेलै? कथी करै छै? की भेलै गै? अरे हिस्टीरिया भगा रहे हैं ना बाबा। हाँ, तऽ एना हिस्टीरिया भगता? चिचिया हाँ। है खाली। की भेलै गै? यही उपाय है बाबा का हिस्टीरिया भगाने का। नहि तऽ चिचियाइ छलै, उ करै छलै। ई बाबा है कि कथी? बाबा के झोर है छिंदा। बाबा कहाँ करे त? बाबा सुइया दे रहे थे। तऽ बाबा के हाथ में कहाँ सिरिंज छै? अरे सुनिए ना, वो सुइया किसी को दिखाया नहीं जा सकता है। एकदम सही बात बोल रहे हो चली। उ अंदरे अंदरे रहै छै छिनल बाबा। जी। जी। देखो मेरा धर्म। ओए मुंह संभाल के बात कीजिए मेरे बाबा को चिल्ला मत बोलिए। चलिए, तुम शांत रहो। चलिए तुम शांत रहो ना। बाबा आपका इंसल्ट होते हुए मैं नहीं देख सकती हूँ। इंसल्ट कर है छिंदा नहीं। छिंदी दुरुआ क्या लगा ई चली है बाबा के चली ओना यान मारे लड़की के छिंद को तार केना ओहार लगा कथी करावे छला ओहार लगा क ला Shut शरम up, नहीं you होया mouth. चलिए चलिए, मारे मारे हम हम यहाँ से हम लोग आसन दूसरे जगह करते हैं। हाँ बाबा के यहाँ पर एकदम दंगा कर दिया था वो सब। घरने रहो। हां आ, ई चले बाबा। मर्दबा हमरा संगे गलत करै छलो। तू बुझाइ छलही ना? हाँ, तब हम हला करियो। मर बाबा बाबा बचाओ ना बाबा। चलिए हम दूसरा पहले ढूंढेंगे। बाबा बचाओ बाबा बचाओ बाबा बाबा बचाओ ना बाबा। कार कर बचला तू हम दाई छल गलती हो गया, सॉरी बड़ा मन दे फाड़ दे। सॉरी सॉरी सॉरी। छोड़ दे बाबा के दानी कहाँ करे तन। इहे मौगी करबै छै माय गे। तोरा की भऽ गेलौ? तू अंगना में छलही झाड़ू मारे, तोरा कथी भऽ गेलौ से कहत? हम घर में छलियै कतौ तोरा का धंधा करैत। तो तू की समझ के गालंग लेली हमरा गे? हम तऽ कहलियै भूत पर तू हमरो बजारै छलौ, हमरो उठा उठा कऽ पटकै छलौ, आँखि देखाबै छलै बड़का बड़का। तऽ हम की कहलियै जे लऽ जाइ छियै बाबा लगमे झड़ा फुका देबै। सौंसे तऽ दू दू भरिया कीन कऽ छिछिया बौआइत रहै छी। तू अंगनामे रहै छी कखनो से कह न। माय गे की हमरा कहियो कहियो ना उ दौड़ा आबै छै ओना वाला। दौड़ा आबै हौ? हाँ। तऽ कहिता तऽ हम डॉक्टर से देखा देतियौ। नहीं से कह न। तोरा नहीं कहलियो, कहलियो चिंता करबी ना तू, ते हाल तोरा ना कहलियो माय गे। एना थोड़ी हेतै हम चिंता करबै अपना बच्चा के। लोकके जे दुख बकेल होइ छै तऽ माय ओकरा लऽ जाइ हइ ने हॉस्पिटल, डॉक्टर से देखबै छै कि ने? आ ई बिन मतलब के देखै तऽ ई सरधुआ ई मौगी एगो छलै आ ई छिंदा बाबा आ तोरा कथी करै छलौ? हमरा इज्जत पर नहि पड़ैत गै से कह न। चल घरे। ठीक छै माँ, हमरा डॉक्टरे से देखा दी है। चल। हाँ चल, डॉक्टर से तोरा देखा देबो, हॉस्पिटल लऽ जा।